नमस्कार, हम गायक विजय दीवाना अहाँ सबके दिलसँ प्रणाम आओर नमस्कार करै छी। हम अपना जिन्दगीसँ भरल कुछ कहानी अहाँ सबके बीचमे रखै लए जा रहल छी। जब हम सिंगिंग लाइनमे नया नयामे हमर इच्छा जागल छलै तऽ सिंगिंग लाइनमे हम आयल छलहुँ। तऽ सिंगिंग लाइनमे हमर दोस्त एगो छलै आशीष, हुनकर साथमे हम दोनो आदमीके गाबै लए जे छै से म्यूजिक कम्पनी पहुँचलहुँ। तऽ म्यूजिक कम्पनी जे गाँव रुपौलीमे छलै लोफाके सामने, आओर म्यूजिक डायरेक्टरके नाम छलै बी के शरण बाबा। बी के शरण बाबाके स्टूडियोमे हम 4 गो गाना रिकॉर्डिंग कयलहुँ। 4 गो गाना रिकॉर्डिंग कयलहुँ तऽ असफल रहल, ओ गाना नहि चलल। तकर बाद जे छै से हमर इच्छा भेल से हम एकटा गाना माँ गायत्री से गैतो रहए। माँ गायत्रीमे ओहि समयमे धर्मेंद्रो निर्मलिया सब नये नये छलै। धर्मेंद्रो निर्मलियाके ओते नाम नहि चर्चामे छलै आओर नहि चलै छलै। तऽ ओहि टाइममे हम एगो गाना गयने छलहुँ, पैँचामे दिल अपन दऽ देगे बदलो बदलामे लऽ ले चैन करार, पैँचामे दिल अपन दऽ देगे बदलामे लऽ ले चैन करार। तऽ ई मैथिली सॉन्ग जे हम माँ गायत्रीसँ गयने छलहुँ तऽ ई सॉन्ग हमर बहुत बढ़िआँ चलल। ओहि समयमे कमसँ कम 2 लाखके पार कए गेल छलै। तऽ माँ गायत्रीके जे मैन हुनर मालिक छियै संजय जी, तऽ ओ संजय जी हमरा ओहि गानाके यूट्यूबपर से हटा देलकै। तऽ ओहि समयमे नया नया गाना आयल छलै धर्मेंद्र निर्मलिया मामा भागिनके हेल गेलै भैंसिया पानीमे, आओर ओहोसँ पहिले दीपक दिलदार जीके गाना चलल छलै एकटा, जकर गानाके नाम छलै, बहुत नीक नाम छलै गानाके, ओ भोजपुरी गाना छलै होखबो ने मैट्रिक तू पास तऽ दुल्हा ने मिलिए झकास। ई गाना लगभग जे छै से 15-20 मिलियन पार कए गेल छलै। आ ओकर बाद जे छै से नम्बर हमरे छलै कि 2 लाखके पार कए गेल छलै। धर्मेंद्र निर्मलिया सबके ता लाख नहि पार केने छलै। तऽ धर्मेंद्र निर्मलियाके बीचमे गाना आबि गेलै हेल गेलै भैंसिया पानीमे। तऽ हेल गेलै भैंसिया पानीमे तऽ ई गाना रफ्तार पकड़ि लेलकै ज्यादा। संजय जी हमर गाना हटा देलकै होकबुन मैट्रिक पास, ओकरो गाना हटा देलकै आओर धर्मेंद्र निर्मलियाके आगू निकालि देलकै। तऽ हम माँ गायत्रीसँ गेनाइ छोड़ि देलहुँ, माँ गायत्रीसँ गेनाइ छोड़ि देलहुँ। ओकर बाद हमरा दिल नहि कयलक जे हमर गाना एते रफ्तारमे चललाके बादो हमरा यूट्यूबपर से हटा देलक, हमरा साथमे धोखा कयलक। तऽ एहि लए कऽ जे छै से हम गेनाइ छोड़ि देलहुँ ओहि स्टूडियोसँ। तऽ फेर हम किछु दिन गेनाइ छोड़ि देलहुँ। ओकर बाद जे छै से हमरा गाँवमे स्टूडियो खोलल शिवानी फिल्म्स, तऽ ओहोमे 2 गो 3 गो गाना गयलहुँ। ओतेक सक्सेसफुल नहि छलै, नया चैनल छलै, नहि चलल ओतेक। तकर बाद जे छै से हम हसनपुर गेलहुँ गाबैके लिए। हसनपुरमे हमरा दोस्त फ्रेंडके स्टूडियो छलै हेवेल्स म्यूजिक। तऽ हेवेल्स म्यूजिक आओर अपना मैथिली हुनका पासमे 2 गो चैनल छलै। तऽ अपना मैथिलीसँ हम लगभग 10-12 गो गाना कयलहुँ। तऽ ओहिमे एगो वीडियो बनेलहुँ, तऽ ओहिमे हमर एगो गाना चलल बहुत बढ़िआँ, हेतै मालके हमरा शादी हम लोकनिया जेबै रे, ई गाना हमर बहुत बढ़िआँ चलल। तऽ ओकरा बादमे जे छै से हेवेल्स म्यूजिकके हसनपुरसँ किछु दिक्कतके वजहसँ हटा देल गेलै। तऽ ओकर बादमे हम फेर किछु दिन गेनाइ छोड़ि देलहुँ। ओकर बाद फेर हमरा गाँवमे एगो चैनल खोलल विश्वकर्मा रिकॉर्डिंग स्टूडियो, ई स्टूडियो खोलल फिलहालमे अभी अछि, लेकिन ओ स्टूडियो कभी बन्दो रहै छै कभी चलबो करै छै। जे ओकर हुनर छै कभी काल बाहर चलि जाइ छै तऽ स्टूडियो बन्दो रहै छै, आओर फिक्समे एडिटरके नहि रखने छै आओर खुदके एडिटिंग ओकरा आबै नहि छै। तऽ एहि लए कऽ तऽ ओतहु 5-7 गो गाना गयलहुँ, तऽ ओतहु एगो 2 गो गाना हमर रहल सफल रहल। तऽ हम सबसँ एकेटा विनती करब कि देखू गाबैके यऽ अहाँ सबके तऽ किछु नया करू आओर मेहनत करू, जुनूनके साथ करू आओर बहुत आगे बढ़ू, सबसँ आगे बढ़ू। हम एकेटा इएह अहाँ सबसँ विनती करब। आओर बड़ा बड़ा सिंगरसँ कभी नहि टकरायब। अगर बड़ा बड़ा सिंगरके पास जाइ छियै तऽ छोटा आदमीके कभी आगू बढ़ै लए नहि दै छै। अहाँ छोटे आदमीके साथमे चलिके बड़ा आदमी बनि सकै छियै आओर आगे बढ़ि सकै छियै, लेकिन बड़ा आदमी कभी अहाँके आगू नहि निकलै लए देत। एहिना हमरा साथमे घटना भेल छै। एक बेर हमे आओर मिथिलेश जी आओर सोमेंद्र जी, हम 3 आदमी मिलके अनिल यादवके पास पहुँचलहुँ तेनुआही। लगभग हमरा घरसँ तऽ जाइमे ओतऽ समय कमसँ कम 3-4 घण्टा लागि गेल। हमरा अन्दाजसँ ओ कमसँ कम तऽ 70-75 किलोमीटर छल। 75 किलोमीटर दूरी चलिके तेनुआही हमसब गेलहुँ, नेपालके नजदीक छलै। अनिल यादवके पास गाना गाबैके लिए। तऽ अनिल यादवके पासमे मिथिलेश जी 4 गो गाना रिकॉर्डिंग कयलक। 4 गो गानाके 1000 रुपैआके हिसाबसँ पैसा जोड़िके 4000 अनिल यादव लए लेलकै। आ ओकर बाद देखियौ ओहि गानाके 2 महीना भए गेलै, 3 महीना भए गेलै, 4 महीना भए गेलै, लेकिन ओ गाना ने यूट्यूब पर छोड़लकै ने गाना बनाके हमरा देलकै। ओ 4000 रुपैआ रफा दफा कए के राखि लेलकै, लेकिन ओहि पैसासँ हमरा सबके लाभ नहि भेलै। अनिल यादवके फोन करिते रहि गेलियै, लेकिन हमरा सबके गाना यूट्यूब पर नहि छोड़लकै। तऽ एहि लए कऽ कहै छी बड़ा बड़ासँ कभी अहाँ सब नहि टकराउ आ बड़ा बड़ाके पास नहि जाउ। छोटेसँ छोटेके पास अहाँ जाकऽ आगारू बढ़ि सकै छियै। कोनो नया कम्पनी खोललै तऽ ओहिमे जाकऽ अहाँ जे छै से ज्वाइनिंग कए लिअ, ओतहिसँ अहाँ आगारू बढ़ि सकै छियै। लेकिन बड़का चैनलसँ कभी अहाँ आगारू नहि बढ़ि सकै छियै। हँ, बड़का चैनलसँ बढ़ि सकै छियै कुछ पैसा दए कऽ, अगर जे अहाँ रिलीज कए सकै छियै, जेना रिया फिल्म्स भए गेलै या जे के यादव फिल्म्स भए गेलै, आ भोजपुरी गाबै छियै तऽ वेब भए गेलै। तऽ एहि सबमे कुछ नया लए कऽ जेबै मार्केटमे तऽ ओहि सब पर रिलीज अहाँ करबै, तबे अहाँके आगे बढ़ैके चांसेस रहत। लेकिन एहि दरभंगा जिलामे आओर मधुबनी जिलामे, सहरसा जिलामे कोनो स्टारके पास नहि जायब। अहाँ सबसँ एकेटा विनती करै छी। नमस्कार, धन्यवाद।